छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। जितिया कोना पहिरब, जितिया केना गलामे धारण करब, जितियाके की महत्व छै, जितिया किया रखै छै लोक गलामे, से सुनू। अपने सबके जितियाके बारेमे बता रहल छी। देखियौ, जितवाहन जे छथिन से जीवित छथिन, हुनकर जीव जकाँ बनै छै जितिया। सोनाके बनायब चाहे चानीके बनायब, जाए टा बेटा बेटी अइ तए टा अहाँ जितिया बना कऽ गलामे धरू। नहि अइ सोना चाँदीके उपाय तऽ जाए टा पुत्री अइ, जाए टा पुत्री अइ, तए टा गाँठवला अहाँ धागाके जितिया खुद बना लिअ, नहि तऽ बाजारमे लाल पीयर भेटै छै। ओहि गाँठवला जतेक बेटा बेटी अइ ततेक गाँठवला अहाँ जितिया लऽ आउ आ जितियाके अहाँ ओहिना नहि पहिरब, गङ्गाजलसँ सिक्त कऽ लिअ आ ओहि जितियाके जहाँ कथा होइत रहतै ताहिठमन जितियाके जा कऽ धऽ लेब। आ जितियाके जहन कथा भऽ जेतनि, जितवाहनके अर्पित कऽ कऽ, हे जितवाहन हम अहाँके अर्पित करै छी, तखन जितियाके जे छै से अहाँ धारण करब। कथाके बाद, हे जितवाहन ई गलामे हम अहाँके धारण करै छी, हरदम हमरा पुत्र पुत्री पतिके रक्षा करब। अहाँके जीके हम धारण कऽ रहल छी, हरदम अहाँ हमरा गलामे विराजमान रहब। आ धारण कऽ कऽ हुनका प्रणाम कऽ कऽ, बेटा सबके नाम लऽ कऽ प्रणाम कऽ कऽ जितिया पहिर लेब धारण कऽ कऽ, आ हुनका ओ अहाँके गलामे धारण धागावला रहत तऽ कमसँ कम 7 दिन जरूर राखब। 7 दिनमे अहाँके भऽ सकत हिनका पवित्र जलमे लऽ जा कऽ विसर्जित कऽ देबै धागावला। सोनावला रहब रखने तऽ सोनोवला बेसी दिन नहि पहिरऽ चाहब तऽ अहाँ 1.25 महीना जरूर पहिरब। एकर बाद अहाँ निकालि कऽ राखि लेब, फेर जितियाके पूजा कऽ कऽ जाहि दिन कथा हेतै फेर पहिरब। तऽ ई जितियाके पहिरऽके अपने सबके विधि विधान दऽ देलहुँ हँ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।